मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। पूरा जे है अहाँ गुलाब के फूल नाहित लागि रहल छी, जेना बगिया में फूल जे है गुलाब के खिलखिला कऽ निकलै छै कऽ कोढ़ी में से, तहिना अहाँ लागि रहल छी। आ हम भेलहुँ अहाँके भौंरा कि अहाँके फूल के डाली पर बैठ कऽ आ चाहै छी अहाँ संगे बात करी। अहाँके मुँह देखाय खातिर सुन्दर सन गिफ्ट लेलहुँ हन। आँखि बंद करबै तकर बाद अहाँके हम देब। हाँ, आँखि बंद कऽ कऽ हाथ निकालू, हाथ निकालू। ई देखियौ मंगलसूत्र, पति के नाम के। केहन लागल हमर गिफ्ट? आय पूरा सोना है, पूरा सोना। जा अपन गिफ्ट अपने पास रखो। एना किया यहाँ झट नहीं तो मारे बैठलिए आय? है ना किया अहाँ के पता नहीं या? आय नहीं पता या? कथी पता रहते? देखे सुने के दिन में गेल रही यहाँ, जब हमरा देखे ला तो की रही कोने साइड ने बोला को की कहने रही यहाँ के साइड ने? की कहने रही? हमारा ध्यान तो नहीं है का, एक बेर और ध्यान पार दियो। अच्छा ध्यान नहीं है, वैसे भी आप घर में ना आबि गेली तो ध्यान केना रहत, केना ध्यान रहत? की कहने रही? की कहने कि रही? हमरा एगो आईफोन के शौक या, हमरा आईफोन दे मुंह देखाई दिना। आईफोन? अरे आईफोन जे है एगो दूगो रुपया में अबै है। आय कतबो में आबो हमरा वैसे नहीं मतलब, हमरा आईफोन चाहिए तो चाहिए, आ वो आइ चाहिए अभी चाहिए। ये आईफोन के आ फाईफोन के फेरी छोड़ू, या जियो के फोन है इएह में फिल्म लगा के दुनू आदमी देखब। हाँ जियो के मोबाइल इहो में फिल्म गीत हे, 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 जा है पगला गेली यहाँ ये दो दुनिया में एगो मोबाइल एगो फोन लगे आते स्क्रीन हैं। टच मोबाइल चाही तो चाही। हमरा बचपन से शौक छल जे देखै छली छोरी और के, तो हमरो बियाह होते तऽ स्क्रीन टच मोबाइल हम चले आब। आ से अहाँके ओना के शादी से पहले हम कहि देली कि हमरा स्क्रीन टच मोबाइल चाही। अरे स्क्रीन टच मोबाइल वो और हम अखनी कुछ नहीं सुनब, निकलू। बुझो जब मोबाइल लऽ के आयब तो हमरा पास जायब। रे आइ आईफोन हमरा बड़का महंगा मिले है, 1.5-2 लाख के भेटै छै, वहाँ कहाँ से आनि देब? कुछो रहो हमरा वैसा नहीं मतलब या, जाओ बुझियौ। निकलो। केहन जनाना है भाई, मुंह देखाई देला यार। केहन जनाना। अरे सोना जे सबसे बड़ा धन होइ छै। हे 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 देखियौ देखियौ। नहीं है, चाहिए पगला सोना, गेली यहाँ ये। नहीं चाहिए सोना, नहीं चाहिए हीरा, नहीं चाहिए हमरा चांदी, हमरा चाहिए तो बस फोन चाहिए स्क्रीन टच। रे अभी जे अहाँ जे अचानक कहि रहलियै हमरा आईफोन चाही, से अखनी कहाँ से एते आईफोन? आँय? कहूँ से या हमरा वैसा मतलब नहीं है, लेकिन चुपचाप अभी निकलो ल के आओ। देखू आइए हमर दिमाग नहीं खराब करो। फोने खरीदे के बात है तो यहाँ जे है 2-4 दिन के समय दियौ, आ जे है अहाँके 20-25 हजार वाला आनि देबै हम। हमरा अखन चाही तो अखन चाही, बुझलिए ना? नहीं समझ में तो कान खोल के सुन लू, अखन के अखन हमरा मोबाइल चाहिए। बुझियौ। निकलो। बता भऽ गेलै की? आँय अखनी कतऽ से है? राति में दुकान खुले है। जाओ जाओ। देखियौ देखियौ। जाओ। देखियौ। निकलो जाओ। ये तो दोस्त सोहाग रात के कम से कम रसम तो मनाबे दिया हमरा। सुहाग रात आओ ना, आओ सुहाग रात मनवाबै छी हम। भाग क्यों हम? केना समझाओ से नहीं जाए, ए मौगी केना समझाओ से जाए, कनको हमरा बात के अथी नहीं करे है। निकलो। ठीक है ठीक है ठीक है, हम निकल जाए छौका। फोन लऽ के आयब स्क्रीन टच तबे घर में घुसब, ओना न हो तो हम बड़का टाके ताला मारि देब गेट में। ठीक ठीक, हम अबै छी, अबै छी। देखियौ तऽ नीचा में फैल के सोना के मंगलसूत्र के आ रहली, हम आ रहली हम। सोना के मंगलसूत्र दिलाबे है के, जब ओना करे कहने हमरा आईफोन चाही त ई मंगलसूत्र के फुसलाबे है। भाग की आईफोन लऽ के आबऽ चुपचाप। बुझियौ आँय, केहन मौगी है से नहि जाय। बाबू हौ, बाबू, बाबू। की बौआ? अतऽ पर तू जे सुख चैन से नींद खींच रहल हन, आँय, सुख चैन से नींद खींच रहल तू। बुझक हमर घर वाली कहे कि हाँ बौआ, अखनी आईफोन खरीद के लाओ, तकर बाद घर में रहे देब। आईफोन? हाँ, बुझक तऽ की। कते दाम पड़ै छै बौआ? हौ, एगो दूगो रुपया में अबै है? कम से कम 2 लाख 1.5 लाख रुपया चाही। बुट्टम वाला दऽ दी ने बौआ। कहलियै जे जियो फोन लऽ लिअ तऽ कहलकै नहि, हमरा स्क्रीन टच चाही, उंगली से जे चलबै से वाला। हमरा लग नहि यऽ पाइ ताइ। तऽ वएह कहि रहल छियै। हाँ। हमरा तोरा पैसा कहाँ से हेतै, ओकरा खरीद के देबै हम? 2-2 लाख वाला हम कतऽसँ दियै? वएह तऽ कहि रहल छियै। आ से घर से निकालि देलक हन, कहलखिन जब तक नहि लऽ कऽ फोन लऽ के आउ तब तक हम घरमे नहि रहै देब। से थोड़े तऽ ओकरा कहने हेतै, कोनो मोबाइले नहि लेतै। तऽ आब की करियै हम, की करियै, तू ही कह ना, आँय? तहन तऽ ओकरा ओकरा बाबूके फोन करऽ पड़तै। सही बात कहै छ, सही बात कहै छ का ओकरा अपना सब बाप के किछो कहि देबै तऽ बादमे किछु हेतै तऽ फँसि जेबै ने। सही बात, सही बात कहलक। एहन कहै छै, ओकरा बापे के हम फोन कऽ के बजा लै हाँ। छियै का, उएह समझेतै ओकरा। तब बादमे जे हेतै से करब। बुझक तऽ अते राति कऽ जे मोबाइल लए जे अथी करतै का, ऐं? हेलो। हेलो। हाँ बाबूजी, गोर लगै छी। आहा लमान। हाँ हाँ। नीके रहू, नीके रहू। और सब बढ़िया छी? और सब बढ़िया है, लेकिन जे कुछ जे समस्या जे है, ससुर जी खड़ा भऽ गेलै हमरा घर में। समस्या? हाँ हाँ। कोन समस्या लेमान? यौ, अहाँके बेटी के लऽ कऽ समस्या एकटा खड़ा भऽ गेलै हन। हमरा बेटी लय कऽ? हाँ हाँ। अरे की समस्या है, हमरो तऽ कहू। अरे आइ तऽ जानिते छियै कि सुहाग राति के दिन है, ऐं, आ दुनू प्राणी रहियै का घर में, आ से कहलकै कि हमरा जे आइ फोन खरीद कऽ दियौ, तकर बाद अहाँ लग बैठे देब, नहि तऽ एतऽ से जाउ। बुझियौ जा तऽ जा। बुझियौ कोन बात भेलै। अच्छा ठीक है लेमान, हम आबि रहल छी तब। आ हम जे तखनी से अंगना में बौआ रहल छी, घर में ढुके नहीं दै है, बहुत जिदा भऽ गेल हन। अहाँके कहै छी जे नहि तेना से आबू, आबू हमरा घर पर आ समझाउ अपना बेटी के। अच्छा लेमान, आबै छी तब। ठीक है। जब आबू। कहै छी एहन तरह के बात है तऽ आबि रहल छी। ठीक है, ठीक। बुझियौ तऽ माथा पच्ची भऽ गेल। बौआ, की कहलकौ? केहन खुशी मगन में छली हम आ मन के दुखित कऽ देलक। कहलकै अबै छियै। अयबे करतै ने। आब बुझक तू ही, ई तू ही बुझक, एते राति के जे कहतै जे हमरा फोन ला कऽ दिअ, ई तऽ पेरहे वाला गप ना भेलै। पेरे वाला की बढ़िया जेतै, पेरे वाला भेलै। तें दुआरे ओकरा बाप के फोन केलियै हन का, आब उएह समझेतै आ बुझेतै। समझेतौ कि तोरा चाहै छौ मुट्ठी में लऽ लू, तते चलाक भऽ गेलै से। बुझियौ एते राति के कोन समस्या भऽ गेलै। आँय बुझल, छोट छोट बात खातिर हमरा बजा लै जाय जाय है। बाबूजी एली? हाँ हाँ लेमा। प्रणाम, गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। समय तऽ नमस्कार, नमस्कार। नमस्कार, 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 नमस्कार। एके रंग छी समय जे दुनू गोरा। हाँ हाँ हाँ, समय जोड़ी तऽ मस्त छै। तब ने अहाँ बेटा से हम अपना बचिया के रिश्ता करेलो। अच्छा, बाद में बतिया, जे मैटर के लेल बजलियै ने हिनका, ओहि मैटर पर बात करब। बैसू सब, बैसू, कुर्सी पर बैसू। बाजू ने, की बात है, कन कथी ले हमरा अहाँ से बजा लै छी? आय बाबूजी, कते हंसी खुशी से जे है विवाह शादी भेलै, अहाँके बेटीके विदागरी कऽ कऽ लेलहुँ, घरमे लऽ गेलियै। हाँ हाँ। आ जे ई पति पत्नी जाइ छै एक जगह रहै है कि नहि रहै है, आ से हमरा ठेल के बेला देलखन घर से बाहर, आ कहलकै निकलू घर से। बुझियौ। हाँ। देखियौ तऽ ई गिफ्ट कोनो खराब देलियै हन? ई देखियौ, अपने से सोना के जे है गिफ्ट बनवा कऽ देखियौ। नहि बुझ आ तब देलियै हन। ओहो मंगलसूत्र। मंगलसूत्र पति के तऽ ई पवित्र रिश्ता भेलै ने ई चीज के। आ पवित्र रिश्ता। आ से एकरा की केलकै? एना के लऽ कऽ एना के फेंक देलकै। बुझक बुझक। आ कहलकै हमरा आई फोन जेना है तेना खरीद के दू, तब तक घर में रहे देब, नहीं तो घर से बाहर निकलू। बुझ, एना करबक चाही हमरा बेटी के। हमरा घर से बेरा देलक हन। जाकऽ समझैयौ, जाकऽ समझैयौ। आँय, समझाबै छी, समझाबै छी। हम गरीब आदमी बढ़िआँ कतऽ से जेतै, देबै? समझा देबै। कहलियै ई मोबाइल लू, से नहि मोबाइल लिए तैयार है। कनी जियो के अच्छा, फोन ठीक है, वाला। हमहूँ कनी समझा दै छियै। दाय दाय गे, आइ गे, तू किया एते नाटक केने छै? बाबू, तू कखनी एलह? गोर लगै। गे, हमरा तेना नहि मेहमान, खुश रह, तेना नहि हमरा फोन केलक धरफड़ा कऽ, कहलक जल्दी से जल्दी अइयौ। बैठो न। गे, की बैठब? की सुनि रहल छी? आउ। कथी है? तू की केली? लेमान के की कहली? कहाँ कुछो। बुझ तऽ लेमान हमरा कथी लए फोन केलकै? नहि, जब कुछ कहली तऽ ओ नहि तऽ हमरा फोन कऽ देलकै। मोबाइल ला कहलियै हुनका, हमरा स्क्रीन टच मोबाइल चाहिए। देख आइ गे, मोबाइल अखन कतऽ से आनि देतौ? कतौ से लाबू, हमरा वैसे कते नहीं। मे दै है से? कतबो में दो, कतबो में दो, हमरा वैसा नहीं मतलब है। लेकिन हिनका शादी से पहले हम कहने रहिए कि हमरा स्क्रीन टच मोबाइल चाहिए, अहाँ के घर जाए, लेकिन नहीं लाइब के देने है तो हम नहीं। गई, नहीं मोबाइल आनि के देलको तो कम से कम सोना के मंगलसूत्र तऽ हमरा देलको नहीं आनि चाहिए के। सोना नहीं चाहिए, चांदी, हमरा मोबाइल चाहिए। गे, पति के निशानी होय है कौन मंगलसूत्र? नहीं चाहिए हमरा पति के निशानी। बुझो तो मोबाइले तू लेबी? हाँ, हमरा मोबाइल चाहिए तो मोबाइल चाहिए। केना समझाउ अगर, केना समझाउ? ओ तऽ किछु नहि फुराइए। लेमान। हाँ बाबूजी, की कहला? ई तऽ अपन जिद छोड़बे नहि करे है। अरे, हम कते समझेलियै हन, हमर बात तऽ पासे नहि केलकै। ऐं, तब नहि अहाँके हारि दर के अहाँके बजेलियै। अहाँके दुलारू यऽ तऽ अहाँ अपन दियौ खरीद के। हाँ। की कहै छी, ई बचपने से है छिड़िया। हाँ, तऽ दियौ चिड़िया। जाहि चीज पर ई जिद बांधि दै है, जब तक ओकरा पूरा नहि होइ है तब तक ई छोड़बे नहि करे है। आयो, तऽ एहन जिदा है तऽ कते हेलीकॉप्टर खरीदिए तऽ हम कहाँ से आनि के देबै यो? ई कोन बात भेलै? अच्छा लेमान, ओकरो गरीब चिंता घर में एलै हन तऽ गरीब के हिसाब से ने जे ओकरा मेंटेन कयल जेतै। ओकरो लिए चिंता अहाँ नहि करू, बुझलियै? हमरा पता छै, हमरा पता छै। जखन ते अहाँ फोन केलियै तखन ते हम बुझै छलियै कुछ ने कुछ बात हेतै, ताहिके चलते नहि मानू फोन केलहुँ। लेकिन हम ओहो जोगाड़ लऽ कऽ चलै छियै। लेमान, इएह देखियौ मोबाइल। मोबाइले नहि ओ चाहै है तऽ देखियौ मोबाइल। जा बाबूजी। हाँ हाँ। जे थोकचा थोकचा भेल है का? आँय, जेना बुझाइ बोलेरो चढ़ि गेलै एहि पर तहिना बुझाइ है चकनाचूर भऽ गेल। अरे, बलोरो नहि चढ़लै। आबै छलियै ने हाँ हाँ। तऽ दोकान पर, मोबाइल वाला दोकान पर ई डमी है, एके लेलकै आ फेंक देलकै। तऽ हम कहलियै जा, फुटि गेलै मोबाइल। तऽ हमरा कोइ गोरा समझा देलकै, बाबा ई डमी है, ई 10 रुपैआ में बिकाइ है। मोबाइल के डमी? हाँ हाँ हाँ, ई बुझलियै। देखावट के लिए रहै है दोकान में, तें फेंक दे। तऽ बाबूजी, ई देबै हम आँय अहाँके बेटी के? दऽ दियौ गन, भूलि जेतै, भूलि जेतै, दऽ दियौ। भूलि जेतै आ फेर कहीं टिप टाक ओकर देखलकै तऽ फेर हमरा जे 10 गो बाते कहि देत। अरे, कोनो बात नहि कहतै। अरे, बुझतै तकर बाद हमहूँ छियै रखने उपाय। अहाँ जाउ ने, देने जाउ। अच्छा, ठीक है, ठीक है, हम जाइ छियै का। जाउ। मानि जेतै ने, मानि जेतै। ये छोरा पट्टी वाली। फिर आबि गेलियै? मोबाइल लऽ कऽ हम एलहुँ हँ। मोबाइल लऽ लियौ? हाँ। क्यों मांग में काहे मोबाइल? मोबाइल काहे? जल्दी लाओ ना, जल्दी लाओ ना, ये जल्दी लाओ ना के माय के कत। स्क्रीन टच। ई कथी है? ई फूटि गेलै हन बुझलियै। फूटि गेलै? हाँ। खैर कोई बात नहीं, पछाड़ी से फूट रहे ना, अगाड़ी से तो नीके होते ना। शीशा लगा देब अहाँके, शीशा लगा देब। बड नीक छी अहाँ, अहाँ बड नीक छी, अहाँ बड नीक छी। बड हम जे कहै से अहाँ कर देलियै। एहिमे सबटा फिल्म चलत अहाँके। यूट्यूब उट्यूब सब ने चलतै? हाँ। फेसबुक मैसेंजर सब ने चलतै? सब कुछ, सब कुछ, व्हाट्सएप? सब अब कुछ। हम सब सखी सहेली से बात करबै। रुको ना, दुनू को एगो फिल्म देखै छियै। सुत ना, दुनू को फिल्म देखै छियै। आ, अबै छी, अबै छी। अहाँके बाबूजी है ने बाहरा में, ओकरा कनि जे है नाश्ता पानी खुआ दै छियै। जल्दी आओ, दुनू को मिलकर फिल्म देखब। जल्दी आओ। अबै छी। जल्दी आओ। मानि गेलै, मानि गेलै बाबूजी कहै छी। आब देखै छी हम एहिमे देखबै कोन फिल्म देखबै? सिंघम, सिंघम फिल्म हमरा बड नीक लगै है। जा दबेबे नहि करे है गे my गे। ई दवाई किया नहीं है या? बाबूजी ये कतऽ गेलियै? आ जल्दी आ। चुप हो, बाजै के नहीं है, बाजै के नहीं है, आवाज नहीं दियो। ये सुनने नहीं छियै। बाबूजी मुँह किया बंद कऽ देलियै? ये सुनने नहीं छियै। अरे एहि दुआरे मुँह बंद केलहुँ, ओकर जवाब नहि दियौ, जवाब नहि दियौ, कियाकि ओ बुझि गेल नकली मोबाइल है। तऽ हल्ला कऽ रहल, आब की करियै हम? चुपचाप रहू। एना करू, ओकरा मिर्गी आबि गेलै, आब घुस घुसि जाउ चौकीदार में, घुसि जाउ चौकीदार में। हाँ, जखन ओकरा मिर्गी आबि जाइ है तऽ ककरो भमोरि नहि। एहि दुआरे नहीं सुनबै, नहीं सुनबै। आब दुकान हमरा याय याय कतऽ गेली सब कोई? कतऽ गेलै सबके सब कोई? कतऽ मर गेलै, कतऽ जरि गेलै? कोई फुटा देबै हमरा से झूठ बजतै। ई मोबाइल, ई मोबाइल है, ई तो नकली मोबाइल है, नकली मोबाइल है। ये हमरा ठकलकै। जिंदा नहीं छोड़बै हम, खा जेबै नोच के, हम खा जेबै। बाबूजी। हाँ, आब की होतै? आब आब की कुछ नहि होतै? हेतै, आब कुछ नहि हेतै। देखियौ, आब शान्त भऽ कऽ अपने आप घर चलि जेतै, घर चलि जेतै। सहिए शान्त छियै। कोई नहीं अंगना में, कनी आबो नहीं, हम नोच के खा के फेर कथी ला। आओ कनी आओ। बाबूजी, एहिके बाद की होतै? एहिके बाद की होतै? घर चलि जेतै तऽ? अरे एहिके बाद कुछ नहि हेतै। घरमे जेतै आ कनी काल गुस्सा करतै आ गुस्सा केलाके बाद सुति रहतै। सहिए बौआ कहै छौ। कोई नहीं, अखन तऽ हम जा रहल छी। अखन ओइ ले मर देबो तऽ कंठ सीधा दबा देबै हम, सीधा कंठ दबा देबै। बाबूजी। हाँ, अखनी तऽ सुति रहतै, लेकिन भिनसर जे उठतै तऽ हमरा तऽ फेन से हमरा माथा भुका देत। अरे चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। आओ आओ, पहले देख लियो सुतल है कि की है। ओरिया के आओ, ओरिया के। सुति रहल। जाओ जाओ नेमान, जाओ ना। नहीं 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 बाबूजी, हमरा डर लगै है, हम ओकरा लगमे नहीं जायब कऽ, नहीं तऽ फेर उठि कऽ जे हमरा हमरा पर टूटि पड़त ओ। अरे कुछ नहीं टूट पड़ते। जो ने बौआ, जो ने की है, कहाँ? जाओ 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 जाओ, जाओ पड़ै छै बौआ। हमहूँ जाइ छी। जाउ ने समय, अहाँ सुतू गाना, जाउ ने। बाबूजी, हमरा तऽ डर लगै है, कहीं भिनसरमे उठि कऽ फेर हमरा से नहीं लड़ाइ चालू कऽ दिया। कोनो लड़ाइ नहि करब। ओकरा बिसरै के बीमारी छै लेमान। बिसरै के बीमारी है? हाँ। बात नहीं बुझलियै बाबूजी, की कहै अरे छी? राति में जे झगड़ा करत ना, हाँ, आ कोनो चीज ला रुइस रहत, उ भोर होते होते उ बात बिसरि जाइ है, बुझलियै? ओहि ला चिंता नहि करू, हमहूँ चलै छी आब। अखनी जे मोबाइल ला हल्ला केलकै, ओ बिहान भेने बिसरि जाइ छै। बिसरि जायत, कोनो मोबाइल नहि खोजत। आब जाइ छी लेमान, जाउ। जा, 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 जाउ जा, सुतू घर। जा, जा, बाबूजी, बाबूजी, बाबूजी। अरे तोरी में आँय, ई हमर ससुर कोन बात बाजि देलकै? हमरा कनिया के भूले के जे है बीमारी है, रातिमे कोनो बात होय तऽ कोइ बिहाने भने बिसरि जाइ है। कहीं एहन नहि हुए कि बिहान होइते हमरा नहि बिसरि जाय।